8 दिन से हमर बुढ़िया कट मांगलक रहे कुम्हर, आइ हमरे लती जान सबटा तोड़ि देबै, नहि रहऽ देबै एकोटा, एकोटा नहि रहऽ देबै, सब गिरा देबै। मुँह बंद कर, मुँह बंद कर, मुँह बंद कर ने कहै छियौ। लती के गिरा दे, काटि दै छै ने, बेसी भाषण दै छै। हे हमर बुढ़िया मन गेलै कुम्हर खाइ कऽ, आ हमरे बाड़ी में हमरे रोपला है लती, एहि पर एलो फड़लै, हमरा कथा नहि फड़लै। हमरा 4 रुपैआ लऽ तऽ कथी दिअ, नहि कर 4 रुपैआ लऽ हमरा, हमरा मे काटि दै छियै ने, बेसी बुझै छै। 10 रुपैआ काटि दै छै, तोड़ देबो सबटा तोड़बो, आइ हम नहि छोड़बो। ए बेसी भाषण नहि कर ना, बुझले कि नहि? कहै छी तऽ हमरा 4 रुपैआ हमरा देह मे नहि घिर सकै छी, हमरा देह मे नहि घिर सकै छी, पठान तऽ हम नहि तोड़ मानबो। हमरा एना से भागि जायत, हम कहि देलियनि पहिले। कथी लए भागि जेबै? कथी लए मना भागि जेबै? हमरा नहि कहि लेलखिन। जा मन से तू कथी लेलखिन? एकदम से हमरा 4 फल छै, हमर भेला हिनका नहि भेल। लती हमर छै, हमरा रोपल छै। एकरा से कहाँ कही करे जाइ छी? बेसी भाषण नहि कर। हां छै कथी ले बोलो छै? ये ले लती पर ए लती ककरा मसरा छौ कुम्हर के? आराम से आ तऽ फल मारल को हमर बुढ़िया के किया न दलको? धार न छियो, तोड़ लेबो सब, तोड़ी तऽ मुड़ी तोड़ देबो, भर सीना से खा दे, बेसी मुंह खाली नहि कर। अन के संपत्ति पर संपत्ति के संपत्ति पर गेल मांगे ला, मांगे ला गेल रहियै, मांगे ला गेल रहियै। मौगी कहै छै क्या कर, क्या कर रे भाई? लेनी न देनी डंडा काका ढेरी करे ला आबै छै, एकटा जरल पानि जानबे ने करै छै, गड़बड़ करे आबै छै। रोपै के रोग नहि छै दुनू प्राणी मे ककरो घर बनबै के क्षमता नहि छै। ए घर बना के देती, छानि बना के देती, तब लती सूर्या मे कर त हम सब कहि दै छियौ, टूट जेतै त गर्दन तोड़ देबो, से कहि दै छियौ। हमरा ठीक से नहि कर। कथी छियै? कथी छियै? मसो माथा यहाँ छियै, मसो माथा गर्दन के पकड़ के मुड़ा जगह भरसिना तोड़ देबो। रोपै के रोग कहलक बाबू तऽ कुदि के भेल आगू जे छै की करऽ लगै छी छै कतऽ कुछ ना टेढ़ी टा रहि जाइ छै। पाइनो तऽ हमरे मे खसै छौ, पाइनो पानि पाइनो खसै तोरे मे खसै छौ। रोकी ने तब देखा, रोकी ने, रोकी ने। बूढ़ से जवान लोग कथी लए लड़ि जाइ छै? कथी लए लड़ि जाइ छी? फिन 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 करै छै बूढ़वा। सहज से हम सहज के देलकै है। अरे सुना कथी के सुना लखन या कैसे मुंह चुप करबी? की कहलकै हमरा? नहि करतै, नहि करतै। हां कपार पर हे बेसी हमरा देखल हड्डी फीसी तऽ हम ए तोरा से तब ना एहन के लती कहले हमरा 4 पाबैला कथी ले काट किया न पड़ल काट देलियै घर वाला कह ए बेसी उंगली नहि बता न तऽ मारत मारत देह तोड़ देबो, से कह दै छी। ए उंगली बर पे तो बस उंगली काट ओ अंगना घर आबि कऽ शान टिड़बी ए नहि कए देलियै तऽ कहना रही है। लोगा अंगना घर जे तू चलि गेल ह, हां जर जनी जाइत भए कऽ घटना दूटा बात कहनी कहता तऽ तोरा मन नीक लगता? ऊ आब नहि रहलै। हे मुदुबरा सबके भऽ जाइए गे, मुँह दुबार रे, हे मुँह दुबार कुम्हर पसितवा छौ, कुम्हर पसितवा कुम्हर खाती, वएह कुम्हर खाती, कुम्हर खाती, कुम्हर पसितवा छौ। चिकना दादा राम तू हमर बुढ़िया कुम्हर खाय वाला दांत देखियौ केहन छै। लान घैच लै, लान घैच लेबै दांत नहि घैच लेबै तऽ कहना रही है। ओकर लाठी न कोइ कुम्हर खेतै गे, ओते टीरस के अंगना घर गे ओना देखा साठ फरल छाती फटै छाती चीर देबै, छाती फटै छै तऽ चीर देबै। रोपलक तऽ एकोटा नहि खेलकै, तैयो हम कहलियै भिने झाँकि लगबऽ नहि लगेलकै, छोड़ि देलकै। हां ये तऽ फानल तब कर छी दादा इन्वेस्टर पर, इन्वेस्टर पर सर है के ओ तऽ हे कैची देलियै आ तोरा की भेल? घोंच मार हम तऽ कहलियै घोंच मार से ओकरो फटतै हमरो देतै। हां बाट ना फुरै छै, बाट ना फुरै छै, बाट ना फुरै छै, बाट ना फुरै छै। चटनमा कहाँ कना कुम्हर खातिर हे भगवान, कुम्हर खाइ छै कुम्हर। नहि गेलियै हम परसुआ काकी आयल रहो पियोज लाबऽ बौआ, ये मांस लाबना छै बुढ़वा, बड रसुन वाला बनै छै, बड रसुन वाला, बड रसुन वाला बनै छै। रहऽ नहि देबै हम। यहाँ तू अंगना घर तोड़ देबो। नमस्कार। नमस्कार। हम राम खेलन। हम दुलारी। देखियौ छोटका छोटका बात खातिर बड़का बात भए जाइ छै। जेनाकि लती रोपना छै दसन काका आयल छै हमरा घर पर, उ लती फती 2 दिन 4 दिन के खातिर छी। ककरो कोइमे चलि गेलै, ओना तऽ नहियो केकरो गेल रहै छै तबो मांगे लए आबै छै तऽ एकटा दए दै छै। आदमी तऽ हर वक्त रहै छै। हँ, लेकिन ओ झाँइ झगड़ा नहि करियौ। ओहिसँ की होइ छै तऽ हमरा यहाँके समाजपर बहुत बहुत विकार बात सब निकलै छै, जेना साउस पुतोहु, ससुर पुतोहु, घरवला ककरो इज्जत नहि देत रहै। ई सब गिरल खानदानके छै। नमस्कार करै छी। यदि वीडियो अपने सबके नीक लगल लाइक शेयर सब्सक्राइब करबे करबै। एकटा वीडियो पे एकटा लाइक कइएटा देबै। नया नया वीडियो देखेके हैत बेल आइकन घंटीके ओकरो दबा देबै। नमस्कार।